दारू के भगवान मान के नगर महपुरा में केना पूजा पाठ के टहलैये। समाज के लोग जब महिनाथ बाबा सुने, महिनाथ बाबा के तरबा के लहर मगोज पर चढ़े, महिनाथ बाबा समाज कहे, हे यो बनगांव महिषी के समाज बाबा यो। अपने जी बात बोलिए, हमर छोट भाई लक्ष्मण दारू बाबा के पूजा पाठ करे छे, सरकार ई अपने गलत बात नगर महपुरा ग्राम में बोल चली गई। कल के सरकार हम गलत बात नहीं बोल, अपना आंख से देख लो जे अहाँ के संत बाबा दारू के पूजा पाठ करे अहाँ के लक्षण भाई नित दिन सवेरे सवेरे 4 बजे लाठा बथौन से सराहा घाट पर जा रहे। मेहनत बाबा कहल के हे समाज बाबा, अगर हमारे लक्षण भाई नगर महपुरा में संत बाबा दारू के पूजा पाठ करे ले जाए छे, तो हम एक बेर लक्षण से पूछे के कोशिश करबे, अगर लक्षण कह देते जे संत बाबा दारू के हम पूजा नगर महपुरा में करे छिए, से बाबू सामदू सामन कयो जी नगा। समाज बाबा तू सो मन के यो जीना। आ जलाइए देबे समाज बाबा, ये यो में महपुरा सुनो, ये यो ना हे नगर, ये निरमैया ना नारायण दुश्मन के, हो अगिया में जलबे लछान के, एयो एयो या आयो भरल यो सभा के। यो समाज बाबा भरल यो सभा के। आ उजरिए दल के यो समाज बाबा, ये यो मेहनत नगर महा, पुराना हे नगर। ये निर्मया के रचना, ये रचइयो तारे बाबा, ये रचइयो पूरा भरल लहटा बथान पर रोक दे, गाय के पानी नमाए दे। लक्षण बाबा लहटा बथान पर से नगर महपुरा गृह भवन के चल गए। गुस्सा के मादल महीना महीना थम्बा नगर महपुरा महपुरा ग्राम में द्वार पर बैसल आयो। महिनाथ बाबा गुस्सा के मारन द्वार पर बैठल रहे। क्या तो महिनाथ बाबा के सभा के बीच में बेइज्जती भेले रहे। 10-20 गांव में महिनाथ बाबा के नाम नगर महपुरा ग्राम में चले रहे। ओ नामतया दुश्मन भाई लक्षण नगर महपुरा में मिटा दिलकैया। बाबू महिनाथ बाबा मन में सोचे द्वार पर बैसल रहे। मन में सोचे जे कखन दुश्मन लक्षण नगर महपुरा ग्राम के एक दुश्मन से पूछबे जे संत बाबा तारू के तो पूजा पाठ नगर महपुरा ग्राम में कर रहली है। यहाँ समय में लक्षण बाबा लाठा बथान से गाय के रोम के नमाय पानी नगर महपुरा ग्राम के ला आब रहले रहे। जहिना द्वार पर लक्षण बाबा आबे महिनाथ बाबा द्वार पर उठ के खार भाजे। लक्षण बाबा के महिनाथ बाबा कहे, हे रे दुश्मन, ए दुश्मन, हे रे चलदाल, हे रे दुश्मन भैया। लक्षण बाबा मन में सोचे जी भैया नित दिन गाय चरा के आबे रहे, गोद में बसा के हमरा खिलाबे रहे। आय ओ दुश्मन नाम ला के पुकार कर रहली है। सैन्य कौन गलती है नगर महपुरा में के लिए जे आए हमर बहिनाथ भाई दुश्मन चंडाल कही कही के पुकार कर रहली है। ओ लक्षण बाबा महिनाथ बाबा के नजदीक में आवे, दोनों कल जोड़ के खार भा जाए। हे हो महिनाथ बाबा, हे महिनाथ बाबा, कौन हम एहन गलती कर दिलिए जे आए दुश्मन कह कह के नगर महपुरा ग्राम में पुकार रहलिए या। महिनाथ बाबा लक्षण बाबा के नजदीक में बुला ले, पैसा ले पनिया फुसला के पूछे, हे रे लक्षण, हे रे हे रे सुभद्रा, हे के सुधा, सुन लियो ये तो तारू के पूजा पाठ नगर महपुरा ग्राम में कर रहली है। लक्षण बाबा मन में सोचे जे एकरा के बता दिलके, चंडाल के बता दिलके जे हम तारू के पूजा पाठ करे छियै। आय जो ये चंडाल दुश्मन के बता देवे ने कारू के पूजा पाठ करे छियै, जिनका दुश्मन हमरा ए नगर महपुरा में जला देते। सैन्य भैया सब झूठ बोल जाए छियै, भैया के कह दै छियै हम कारू के पूजा पाठ ए नगर महपुरा ग्राम में नहीं करे छियै। लक्षण बाबा के संत महिनाथ बाबा पूछे जे तो कारू के पूजा पाठ करे छी कि नहीं करे छी रे दुश्मन, बोल ने। लक्षण बाबा कहे, ये हो महिनाथ बाबा, हम कारू बाबा के पूजा पाठ नगर महपुरा में नहीं करे छी। तो कहलकै रे दुश्मन बनगो महसी के समाज के लोग ब्राह्मण बाबा हमरा साथ झूठ बोलता है। कहलकै भैया हो तोरा बूझे में फेर भए गेला। तो जे यावतवा वंश खानदान में तो पैर के काशी में पंडित बन गेल है, गाँव गाँव पूजा पाठ करे ने घुरे छो, जजमानी करे छो, ते पूरे बनगांव महसी के ब्राह्मण बाबा के दे जरे छे। जे जजमानी तो पूजबे छो, जजमानी वाला रुपया पैसा से तोरा है छो, दान करे छे। तो बनगांव महसी के समाज के लोग मन में सोचने है तो ब्राह्मण बाबा जेकरा दोनों भाई में झगड़ा लगा दिए, एकरा ब्राह्मण पात पर से हटा दिए, ब्राह्मण के नाता तोड़ दिए, अला के तोरा कुछ न कुछ कह के झगड़ा लगावे के लिए तोरा नगर महापरा के भेज दिल। महिनाथ बाबा कहल के रे दुश्मन समाज के लोग तोरा आँख से देखलको ये, आ तो कहै छै हम कारो के पूजा पाठ ए नगर महापुरा में करबे नहीं करै छी। कहलकै भैया हम कारो के पूजा पाठ नहीं करै छी। कहलकै जाहि दिन हम तोरा आँख से देख लेलियो तै दिन तोरा की करबो। कहलकै तो जिंदा हमरा ए नगर महापुरा में जला दिहो। कहलकै ठीक छै दुश्मन। महिनाथ बाबा मौन में सोचलकै जे ऐ दुश्मन के केना नगर महापुरा में पकड़ल जैतैयो। बाबू महिनाथ बाबा मन में सोचलकै जी दुश्मन केना नगर महापुरा में पकड़े ले देतै। ई दुश्मन 4 बजे लहथा बथान से सरहा घाट जाय छै ने, हम 3 बजे जाके सरहा घाट में हे झाड़ तर में बैसल रहबै, जखने दुश्मन कारू के पूजा पाठ करे ले जेतै तखने दुश्मन के आगा से घेर लेबै आ दुश्मन के पूछ लेबै जे ऐ सरहा घाट में कौन देवी देवता उखड़ल छै जे दुश्मन तो पूजा पाठ नगर ऐ सरहा घाट में करे ले जा रहल। आए महीना थम्बा नगर महाप्रा में रात भर जागल या टेम पर टेम देखे जे कखन दिन बजतै जे दुश्मन के पकड़ै ले सरहा घाट के चल जइबै। जब की भोर भिनसारा है 3 बजे महिनाथ बाबा लक्षण से पहले अगुआ के सरहा घाट पर चल गए, झाड़ तर में नुका के बैस गए। 4 बजले लक्षण बाबा एक लोटा में जल ले, एक हाथ में माचिस ला ले, सराय ला ले, अगरबत्ती ला ले, महापुरा नगरी से लाठा बथान पर जाए और गाय दूह के एक लोटा में दूध ला जे, एक पुड़िया गांजा ला ले। महिनाथ बाबा लक्षण बाबा तारू बाबा की पूजा पाठ करे ले सरहा घाट के जा रहे हैं। आप चालिए ये या मीरा मोहिया यो चाली ये यो भेलई। ये यो लक्षण यो यो लरी लबा आयो जाइ छै सरहा नदी। नदिए नदी धार। संत शिरोमणि श्रद्धालु श्री जन्मदिन लखन बाबा सिरहा घाट के जा रहे है। आल चुमी ये गेले चुमी ये रे गेलई। ये रे लक्षण रे लरीला बा आय जुमलई सारा आए। जय हो जय हो। नदिए नदी धार। ओ बाबू साहब जिया गेलई। यो लक्षण बाबा लक्षण बाबा आयु जीवी गेले सारा नदी लखन बाबा सरहा नदी किनार में जहिना पहुंचा है। आइए आप पुरस्कार दौर चले। अब भगवान के दरबार में शिवजी ठाकुर जी के दरबार में आप बबलू साहब, आइए भगवान के दरबार में बबलू साहब, खुशी कुमारी एवं सीटी कुमारी। आइए आप भगवान के दरबार में खुशी कुमारी एवं स्वीटी कुमारी, इन दोनों महनानी की ओर से भगवान के दरबार में शिवजी ठाकुर जी के दरबार में लीलाधारी के दरबार में बहुत ही श्रद्धा के साथ है शानदार 51 रुपये पुरस्कार भेजे हैं। जय हो दानी महाराज की जय हो, जय हो उनके समस्त परिवार की जय हो। श्रोता बंधु चले कुछ समय भगत के विराम दे आ चलू एक बेर सतयुग एवं और कलयुग में और जय हो। श्रोता बंधु श्रोता भगवान यो सतयुग में भी तो माँ है बेटी है। जब बेटी की शादी होती है गहबर जाती है, गहबर में प्रणाम करती है, माँ के गला पकड़ कर रोती है बेटी। क्या और सतयुग में कितना अच्छा संस्कार देती है माँ बेटी को। क्या कहती है? सजना श्रोता बंधु जी हो, सतयुग में माँ बेटी को कहती है, बेटी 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 जय हो, बेटी जय हो, ससुर के दलान जय हो, बाबा के पागर। बेटी जय हो ससुर के दलान, बाबा के पाग रखी हो, पाग रखी है बेटी, शान रखी है बेटी, मान रखी है, पाग रखी है बेटी, शान रखी है बेटी, लाज रखी है। बेटी जय हो ससुर के दलान, बाबा के पाग रखी हो, बेटी जय हो ससुर के दलान, बाबा के पाग रखी हो। एक पाग रखी है बेटी, लाज रखी है बेटी, शान रखी हो, बेटी लाज रखी है बेटी, शान रखी है। बेटी जी हो, बेटी जी हो ससुर के दलान, बाबा के पाग रखी हो, बेटी जी हो ससुर के दलान, बाबा के लाज रखी हो, बेटी जी हो ससुर के दलान, बाबा के पाग रखी हो, बेटी जी हो ससुर के दलान, बाबा के लाज रखी हो, बेटी जी हो ससुर के दलान, बाबा के लाज रखी हो। सतयुग में मैं बेटी की ये बेटी हेलो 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 जो हो ससुर की दलान, बाबा के पाग रखी हो, हेलो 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 hello. जिना दूध हरिहर रहे जितना तो हरिहर रही हो बेटी। हेलो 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 छे हेलो हेलो हेलो। श्रोता बंधु एक ससुर देवता के पूजा तू करी है, ससुर देवता के पूजा तू करी है, एक ससुर देवता के पूजा तू करी है, एक ससुर देवता के पूजा तू करी है। बेटी जय हो, बेटी जय हो, बेटी जय हो ससुर के दलान, बाबा के पाग रखी हो, बेटी जय हो ससुर के दलान, बाबा के लाज रखी हो, बेटी जय हो ससुर के दलान, बाबा के लाज रखी हो। एक बुढ़िया ये सासू के चरना दबई है, बुढ़िया ये सासू के चरना दबई हो, बुढ़िया ये सासू के चरना दबई है, बुढ़िया ये सासू के चरना दबई हो। बेटी बेटी तू ससुर देवता के पूजा करी हो, सास के तू चरण दबई हो, तेरा कितनो कोनो बात बोलता जल्दी तू उठती हो, तू बाबा के पाग रखी हो बेटी, बाबा के पाग से तू गिरे नहीं दी हो। ही बेटी है एक छुटकी नदिया से झगड़ा न करी है, छुटकी नदिया से झगड़ा न करी है, एक छुटकी नदिया से झगड़ा न करी है, छुटकी नदिया से झगड़ा न करी है, एक छुटका देवरवा से मुँह में फुलई है, एक छुटका देवरवा से मुँह में फुलई है। बेटी जय हो, बेटी जय हो, बेटी जय हो ससुर के दलान, बाबा के पाग रखी हो, बेटी जय हो ससुर के दलान, बाबा के पाग रखी हो, बेटी जय हो ससुर के दलान, बाबा के पाग रखी हो। बेटी छुटरा के वर्ष तो मुंह में खुलई हो। बेटी स्वामी के, बेटी स्वामी के करियो हरिना, बाबा के पाग रखी हो। बेटी स्वामी के करियो करना, बाबा के लाज रखी हो। बेटी स्वामी के करियो हरिना, बाबा के पाग रखी हो। बेटी स्वामी के करियो करना, बाबा के लाज रखी हो। बेटी स्वामी के करियो करना, बाबा के लाज रखी हो। बेटी स्वामी के करियो करना, बाबा के लाज रखी हो। भगवान चलो जी हो। सतयुग में भी तो माँ है बेटी है। सतयुग की माँ बेटी को कितना संस्कार देती थी। बेटी जी हो ससुर की दलान, बाबा के पाग रखी हो। जी हो। तोरा कितनो कुछ तो बोलता, केकरो बात उल्लंघन नहीं करी हो बेटी। बेटी हे बेटी हे। सतयुग में भी कलयुग में भी तो माँ है बेटी है। गहवर शादी होने के बाद गहवर जाती है, गहवर में प्रणाम करती है बेटी, माँ के गला पकड़ कर रोती है। कलयुग में, कलयुग में माँ बेटी को कितना अच्छा संस्कार देती है सजनों। क्या देती है? बेटी जी हो, जी हो। बेटी जी हो ससुर के दलान, माता के शान रखी हो। बेटी जी हो ससुर के दलान, माता के शान रखी हो। एक शान रखी है बेटी, मान रखी है, गुमान रखी है। शान रखी है बेटी, शान रखी है बेटी, गुमान रखी है। बेटी जी हो, बेटी जी हो ससुर के दलान, माता के शान रखी हो। बेटी जी हो ससुर के दलान, माता के शान रखी हो। सतयुग में कितना संस्कार दे रहे बेटी जी हो ससुर के दलान, बाबा के पाग रखी हो। कलयुग में देखियो मियां बेटी के कितने अच्छा संस्कार देती बेटी जी हो ससुर की दलान, माता के तू स्थान रखी हो। चाहे पाग गिर जाए तो गिर जाए। हाँ, हरदम घमंडे में रहो बेटी जी हो। तोरा कितनो कोई कुछ बोलता तो ओकरा तू नहीं सुनी हो जल्दी बेटी। सतयुग में कलयुग में आगे क्या संस्कार बेटी सजना। जी हो। एक बुढ़िया ये सासू से इतना बोर गई है। बुढ़िया ये सासू से इतना बोर गई है। एक बुढ़िया ये सासू से इतना बोर गई है। बुढ़िया ये सासू से इतना बोर गई है। जाने छियै। हाँ। आजकल के कन्या हाँ ओए बुढ़िया सास से कोना के केना बुढ़ाबै छै। कोना के यो जब तक 8 नहीं बजत आजकल के दुल्हन के नींदे नहीं टूटत। साफे नहीं ने सास कहलक दुल्हन उठो नहीं ये, कहलक माँ जी भोर भए गेलै। श्रोता भगवान आजकल तो बिछौने पर चाहिए मांगे छे। आ बूढ़ी माँ मन में सोचे छे जो सूर्य उदय भए जेतै तो दो लिखते सूर्य उदय भए जेतै तब आंगन घर के बोटर करते। जी हो। श्रोता बंधु जी हो। एक बुढ़वा ये ससुर से घुरा लगबई है। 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 आज कल की दुल्हन जाने छियै हाँ कोना के बुढ़वा ससुर से घुरा लगबैत है। कोना के यो पनियार जी ओहो बूढ़ा बाबा नहीं तो ठंडी में मरता है, अपना से घुरा नहीं लगबैत। नहीं तो जारे से चल जब तक शुरू टूटे आज कल की कन्या के निंदे नहीं टूटत। हाँ सही बात। बूढ़ा बाबा द्वार के बटेर के घुरा लगा दे छे। अपन जोगार पानी करबे न करते। किया के बूढ़ा बाबा घुरा लगेते जाने छियै? किया? जैसे में देखे ले जात लड़की उड़की पसंद भए जात हाँ त कहलक हम 5 लाख 10 लाख जो सर्विस मैन रहल थे। हाँ तो हो बाबू उ लड़की काम करता है। 10 लाख के तो चुकेबे करता। एक छोटकी नदिया से बर्तन मोलबई है। एक छोटकी नदिया से बर्तन मोलबई है। एक छोटकी नदिया से चोखा लगबई है। एक छोटकी नदिया से चोखा लगबई है। बेटी जी हो, बेटी जी हो ससुर के गला बाबा माता के शान रखी हो। बेटी जी हो ससुर के दलान माता के शान रखी हो। एक शान रखी है बेटी मान रखी है गे गुमान रखी हो। एक शान रखी हो बेटी शान रखी है बेटी गुमान रखी है। बेटी जी हो, बेटी जी हो ससुर के गला माता के शान रखी हो। बेटी जी हो ससुर के दलान माता के शान रखी हो। बेटी जी हो ससुर के दलान माता के शान रखी हो। जी बेटी जी हो ससुर की दलान माता की शान रखी हो। जाने छियै आज कल के कन्या कोना के छोटकी ननद से बर्तन मोले चौका लगबैत है। कोना के यो यदि आज कल के दुल्हन के घर में छोट ननद भए जाए। आज कल के कन्या कोन ननद से कंपटीशन कए लै छै की जानै छियै? की झूठे से कंपटीशन क्या लिए है? वो काम हमें काम करबे बैठल रहते है। बैठल रहते मर्रे न बनल छे घर के लोग छियै। झूठे से कंपटीशन क्या ले आय हमरा माथा दुखबै छै, आय हमर देह घूमै छै। जी ओहो ननद बेचारी के बर्तन मोलैये ले पड़ै छै। छोटका देवरबा से पानी मांगबई है। छोटका देवरबा से पानी मांगबई है। एक छोटका देवरबा से पानी मांगबई है। एक छोटका देवरबा से पानी भरबई है। आज कल के कन्या कोना के छोटका देवर से पानी भरवाबै छै जानै छियै? कोना के यो यदि द्वार पर कल रहत, यदि 2 4 गो आदमी द्वार पर बैठल रहत, ओ देवर के कहत हे यो कोना के जब लोग द्वार पर बैठल छै अहें किनका एक लोटा पानी लाबि दिअ ने। लाबि दिअ ने, नया कनी छियै। अब अखनी नया कनी छियै लाबि दिअ। ओहो देवर बेचारा के पानी मजबूर भए के लाबैये ले पड़ै छै। बेटी स्वामी के करियो अपमान माता के शान रखी हो। बेटी स्वामी के करियो अपमान माता के शान रखी हो। एक शान रखी है बेटी मान रखी है गुमान रखी हो। एक शान रखी हो बेटी मान रखी है गे गुमान रखी है। बेटी जी हो, बेटी जी हो ससुर के दलान माता के शान रखी हो। बेटी जी हो ससुर के दलान माता के सारथी हो, बेटी जई हो ससुर के दलान माता के सारथी हो, बेटी जई हो ससुर के दलान माता के सारथी हो, बेटी जई हो ससुर के दलान माता के सारथी हो। जानै छियै आज काल्हि के कन्या कोना के स्वामी पतिदेव के अपमान करै छै। केना कियो? यदि कन्या के दुल्हन के नहिरा में भाई या बहन के शादी भए जाए, दुल्हन कहलक कि हम अपना भाई के शादी में बहन के शादी में 10 दिन पहले नहीं जेबे, केकरा शादी में जेबे हमें? की देखबे हम नहिरा में जाके 2 दिन में गीतो नाद गाबे, 10 दिन पहले जेबे त पतिदेव बेचारा कहलक समय केटा नजदीक आबे हो तब हो, लेकिन दुल्हन कहलक ना हम अपना भाई के शादी में 10 दिन पहले नहीं जेबे, केकरा शादी में जेबे? हो बाबू, कलयुग में स्वामी के अपमान भले कि सम्मान भले, अपमाने बुझियो। श्रोता बंधु चलो और एक मंडली है, चलो अहाँ सबके बीच एक भजन कहै छी, ओहिके बाद वाणी के विराम दे देब। श्रोता बंधु, श्रोता भगवान, क्या आगा में सावन आवे वाला ये? कहती छिनो जी हो भोला भोला सब कहे गौरी कही न को, भोला के दरबार में गौरी कहे सो हो। तो भोला भोला सब कहे आइए जी हो गौरी कहे न को, भोला के दरबार में जी हो गौरी कहे सो हो। गोरहमा रूसल जाए आइए जाओ, कोई भगिया रूसल जाए, हे गौरी हे गौरी दौरी दौरी पूजतनी मोर भगिया रूसल जाए। आई रे माई बरवे परो हरि कदियों में